बनलो? नहि बनल है, देखै छी काम करते छियै ने। आ पापा कहाँ गेलो? पता नहि कतऽ गेलै, बाजार दिसन गेल है तऽ आबैत हेतै। हम भी जाइ छियै बाजार। अच्छा ले जो। कतऽ गेलियै? भैया छियै, कथी कहै की छियै? करै छियै? यार काम करै छी, देखै नहि खाना छियै? कखन बनतै? 9 बजे छै। बनतै कि नहि अभी तऽ हम काम कर बनाउ रहल ने। छी, देखै जाइके छियै छै कि ने, नहि? काम पर जेबै ने। अच्छा बना रहल छी, लिअ ठीक है, बैठू अहाँ। ठीक छै, हम बैठै छी, खाना बनाउ। मैडम जी, ओ टोला तऽ पियाइए देलियै, ई टोला भइए गेलै। हेलो। हाँ भैया प्रणाम। खुश रह। पढ़ाई लिखाई चलै छै? एकदम सब ठीक ठाक छै, पढ़ाई लिखाई तऽ बहुत बढ़िया से हम कर रहल छियै एहिठिना। परीक्षा भऽ गेल? हाँ परीक्षा दऽ देलियै। कैसन गेल परीक्षा? एकदम बहुत बढ़िया, आब रिजल्ट निकलतै तकर बादे ने। अच्छा। आ घर में भाभी सब ठीक छै ने? हाँ सब ठीक छै। अच्छा भैया एकटा बात सुनऽ ने। कहा। परीक्षा आर छलै, कनि पैसा कौड़ी के खर्चा बढ़िए से भऽ गेलै आ पैसो सठि गेल छै, हम सोचै छलियै घर चलि एबै। नहि नहि, हम पैसा भेज देबऽ, पढ़ाई करऽ पूरा। नहि आब रिजल्ट निकलतै तकर बादे भैया हम पढ़ै लए जेबै, बुझलऽ? आ ने सुनऽ ने। हाँ कहा। हम शादी कए लेलियै। अरे तू तऽ जुलुम कऽ देलही रौ। कथी लहते रिसाइ छ तू? हाँ नहि नहि, ई तऽ तू जुलुम कऽ देलही, तू हमर नाक कटवा देलही तू। आँय, हमर सर समाज की कहत? आ ने सुन ने, तोहाँ जे लड़की जे देखबन भावो अतेक बढ़िया छन तोहर भैया, देख के तू खुश भए जेबह, हमरा पीठी ठोकबह, चाबसी देबह तू हमरा से पूछले किया केले शादी? अब कोन टोल बाँकी छ? आ ई टोल छुटिए गेलै ने, तऽ ई टोल पीबैमे कते टाइम लगतै? हँ भैया एहिठिना आब नहि बुझै छ, क्लास साथी रहे, बहुत नीक लड़की छै। कोन कास्ट से? भैया कास्ट तऽ हरिजन छियै। अरे बाप रो बाप रो, अछूत से तू शादी कऽ लेले रौ? आँय, तू तऽ जुलुम कऽ देले। ओतेक नहि रिसावन। नहीं नहीं, तू जुलुम कऽ देले, तू घर पर नहीं टपिया। सकल से नहि लागे। नहीं, तू लड़की के लऽ के तू नहीं आई है। ई टोल मैडम बाकी छै ने, आब ई टोल किया देबै आ तकर बाद निकलि जेबै अपना सबके। कते टाइम लगतै? 10 घर 20 घरके बस्ती एहि टोलमे छै। नहीं भैया है, पाई कौड़ी नहीं छै, हम चलि एबै। नहीं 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 नहीं, हम ई नहीं समझबो कुछ नहीं, एकदम नहीं। हम तू टपिया नहीं एतऽ। हम टिकट लऽ लेने छी भैया। नहीं, उधरे रह। तू शादी केला तो उधरे रह लड़की के लऽ कऽ, अछूत लड़की से तू शादी केले है, तू उधरे रह। नहीं भैया है, अतेक नहीं रिसावन, हमरा सबके बौआ जेबै। नहि। कौड़ी नहीं छै। अभी तोहर भाभी के हम कहै छियै। अरे ज्योति बुच्ची, बुच्ची स्कूल किया नहीं गेली? सब पार्टनर सब स्कूल गेलै, पढ़बी तब ना जॉब लेबी, जॉब नौकरी तब ना बड़ा बनबी। कतऽ गेलियै यै? नमस्ते नमस्ते, बोलू। हमरा सबके पोलियो वाला दवाइ पीबै लए। कतऽ से आयल छियै? हमरा सबके सरकारी तरफ से। कथी के दवा पियेबै? मैडम जी पिया दियौ। बोलू। नाम लिखू। हाँ नाम। बच्चा बच्चा के पियेबै की? हाँ बच्चा की नाम छै? ओ ज्योति कुमारी। अच्छा ठीक छै, ज्योति कुमारी। बाबू आ गलो, अहाँ यसो। कोन ब्लॉक से छियै? हमरा सबके लोकही प्रखंड से आयल छियै। लोकही प्रखंड में ब्लॉक छै ने सरकारी हाँ, हाँ, ब्लॉक, हाँ। बस वही ब्लॉक से आयल छियै। बच्चा के दवा पीबै लए हाँ पोलियो वाला पिया देलियै? हाँ पिया देलियै। हाँ जुलुम भऽ गेल। की भऽ गेलै यौ? अरे खोता राम के पढ़ल लए बैठलियै ने, की की सपना हम देखने छलहुँ कि ओ पढ़त लिखत, नौकरी चाकरी करत, हमर नाम रोशन हैत। हँ की कहू, तऽ जुलुम कऽ देलक है। की कहब हाँ। से कहू ने, की अरे भेल? मत पूछू, बड़का जुलुम केलक है ओ। की केलकै हमर जुलुम? सपना के चकना चूर कऽ देलक। कहाँ लिएर आउनुभएको यस्तो? यो त गाउँ जस्तो छ, सहर भन्नुहुन्छ त। चलू ने घर देखबै, हमर तऽ पूरा शहरो के फेल कए देतै। अहाँ टेंशन कथी लए लै छियै? बाप रे बाप, यस्तो गाउँ जस्तो छ, सहर खोइ भन्दै गाँवो से नीक छै हमर घर। चलू ने, अहाँ देखबै तब ने। डायरेक्ट कहू ने, की भेलै, कथी केलकै या? की कहू अहाँके, की माने हमरा दिमाग काम नहि करैया कि अहाँके हम की कहू। कथी केलकै से कहबै तब ने बुझबै। की बताउ अहाँके हम? आँय, हम अहाँके की बताउ, ओ कते बड़का जुलुम केलक है कि की कहै छी अहाँ, हम माने हम समझमे हमरा नहि आबैया। बात तऽ कहू की कहलकै? बाते ने कहै छी, खाली कहै छी जुलुम करैया जुलुम करैया। ओ शादी कऽ लेलक। शादी कऽ लेलक? खोताराम नीक बात शादी है कऽ ने लेलक शादी ओतऽ। केलकै तऽ नीक बात है ने शादी केलकै तऽ। नीक बात भेलै? तऽ नीक बात भेलैया। केना नीक बात भेलै? तऽ केना शादी भेलै? करलकै कते हँ, हमर सपना। मैडम जी, एक हे ई भर रहि गेलै, चलू अपना सब पिया देबै। हम जते पाइ भेजै छियै, हमर सपना के की हेतै से कहू। पढ़ते ने अगाडि पढ़ते, शादी करने है ना, कोनो बात नहीं, नीक बात है, रह दियौ। आब तऽ अहाँ बुझबे नहि केलियै आगे ओ की केलक है, से बड़का जुलुम केलक। की भेलै? जुलुम जुलुम बजै छियै अहाँ, कहबे ने करै छियै। अछूत से शादी केलक ये। अछूत से केला यौ? बाप रे, तब तऽ जुलुम कऽ देलक। आउ ने, चलि एलियै। देखियौ ने हमर घर, इएह घर छियै हमर। आ तऽ देखियौ ने, पहिले गेट देखबै तब ने अहाँके ठीक बुझायत। यो हो तपाईँको घर? आर तरीके घर बुझाइए अहाँके? हवेली जकाँ बनेने छियै घर। आब केना हेतै यौ? केना चलतै? आब केना की करबै? हेतै की नहि करबै? हेतै, हमरा तऽ दिमाग काम नहि करैया कि हम करबै तऽ की करबै। आ जाहिमे ओ फोन केलक कि हम आबि रहल छी, सेहो कहलक ये। नहि आबऽ दियौ घरमे। हम मना कऽ देलियै ये। नहि नीक कहत, हम मना समाज केलियै नहि कि नीक तोरा कहत। लेल हमेशा तोरा दरवाजा बंद छौ। हँ, आबो नहि तोरा दियौ। नहि आबऽ के छौ। चलू, आब खाना खा लिअ, तकर बाद खाना आराम की करब। खायब? या टेंशन से मरल जाइ छी, अहाँ कहै छी खाना खाय के लेल। टेंशन लऽ के की होय वाला है? अहाँके भाई तऽ नाक कटा देलक। कटा गेलै। चलू दुनू खाइ भऽ ला। गेल। ओहि टेंशन मे हम की खायब? चलू चलू, खाइ नहि, लिअ। हम अभी नहि खायब। 10 तला घर थियो भन्नुहुन्थ्यो, त्यो एक तला पनि छैन त। हत तोरीके, अहाँके लागी हम 10 तला बना देबै। अहाँ टेंशन कथी लै छियै? चलू ने, पहिले अंदरमे देखबै हमर घर। भैया भौजीके देखबै, एतेक माया करत ने। अँ, झुट बोलेर ल्याएको। कहाँ झूठ बजै छी हम? चलू ने अहाँ कनि हमरा संगे यौ ने। त्यो त एक तला पनि छैन। हत तोरीके, अहाँके तले पर ध्यान यऽ। अहाँ रहबै रूममे कि तला पर रहबै? अहाँ खातिर हमरा जे करऽ पड़तै कए देबै। पहिले भैया भौजीके हमरा बजबऽ ने दिअ। भैया भौजी, ऐ सुनै नहि छियै? के हल्ला करे है चाचा यो? ई के है? अकर नहि चिन्हली तो? हाँ। ना। हत तोरीका, एंटी छियौ ने। आंटी शादियो कर लेलियै? केलियै ने। जा। आ फोन कए के कहने रहियौ ने पापा के। भैया नहि कहलको तोरा से? ना। आ मम्मी आरके कतऽ छौ? घर में। घर में छै? हाँ। बजा बजा बजा। आबै छी मम्मी पापा के बोला के, ठीक है? हाँ, बजे ने या चर्चिन, रौद लगै छौ हमरा। अखन तक नहि एलै ओ। छोड़ो, गेलै दरबर दए कऽ। भैया भौजी। चला ना बाहर, चाचा चाची एलै। भगा ना, भगा ना, भगा भगा ओकरा, ओकरा भगा। देखो ना, हैया चाचा चाची, हैया हैया। अरे। हैया। भैया, गोर लागै छियौ। अरे हट हट तू। भैया, नहीं मारब। बात तऽ बुझू। हाँ, हटू ना। बात बुझू ना। बेटा, तुम साइड हुआ, बेटा। कते नीक कनिया। अहाँ शांत रहू, अहाँ शांत रहू। चल निकल। भैया, पहिले निकलो तुम। रुको न भैया, रुको न भौजी। नहीं, कहियो हम न नहीं भैया। मानब, हम नहीं मानब। नहीं, नहीं नहीं, अहाँ बात बुझू। भैया। अहाँ बुझे नहीं छियै, छोड़ू ना। रुको न भैया। बात बुझू। भौजी की कहै छै बुझा। अहाँ छोड़ू। बात बुझू। नहीं नहीं। भैया। नहीं नहीं, ओह, भागो। की भेलै भाईजी? पूछियो ना, पूछियो ना, नाक कटा देलक ये। पूछियो की केलक से। होला नि, के भएर यस्तो झगडा गरेको? हमरा आरके नहि रह दै छै। हम बियाह कए के एलियै ने, भैयाके बहुते खिसियाल छै। तोरा पर? हँ। बियाह क्या केली सैह नहि ने? तऽ कनिया कोनो दाम छै हमर? कनिया तऽ बहुत सुन्दर छै। नहीं। बाप रे। निकल निकल। नहीं नहीं। की नहीं, भेलै हम भैया? नहीं भागो। तू चल तू। यौ भाईजी, की भेलै कहू तऽ पहिने। के भयो कुरा, के हो? की हमर केलक? नाक कटा देलक है ये। ई नाक कटा देलक है। भैया, नाक कटा देलको? एगो देखी तऽ कनिया दब छै। अरे, कनिया तऽ बहुत बढ़िया छौ। बियाह केलियै ताहि खातिर कहै छै नाक कटि गेलै। तोरा? हाँ, वही कहते करै छलो लड़े मार। वही पर हमरा कहै छै तोरा दुनू प्राणी चलि छौ ने। समझा दे कनि आब हमरा। भैया हो, की हम करबै? नहीं नहीं, नहीं दे रह देबै, हम नहीं रह। अच्छा, नाक कटबै देखै छै की नाक कटलकै आब? अनु यौ ने, ओने कतौ जाइ छियै? नाक भी कटलकै है। हाँ। एकरा तऽ हम पढ़ऽ के लेल भेजलियै विदेश। से तऽ हम लोग देखै ठीक छलियै। छै। गौरव रहै अहाँके बहुत बड़ा। ई शादी कऽ लेलक पढ़ाई लिखाई छोड़ कऽ। ओहो में अछूत से शादी केलक। कोन जाइ अछूत? डोम छै। अरे अच्छा छोड़ू, डोम जाय सुनि कऽ तऽ हमहूँ चौंकलियै, लेकिन एकटा देखै छियै ई रीति रिवाज नहि रहलै आब। अछूत जात के रीति रिवाज नहि रहलै। समाज नहि मानै छै। नहि मानऽ पड़तै अभी के जेनरेट मे। ओ, अभी सएह कही ने 12 यानी 80% जे छै वएह चलि रहल छै। रखतै तऽ वएह ने रखतै। सएह अहाँ कही देखै ने। छियै सुन्दर से की हेतै, रखतै तऽ वएह ने। समाज आ कहलियै जे ई कहलियै जे नहि नहि, समाज मानतै। समाज के छोड़ू ने, समाज कथी मानतै, समाज पर चलि जा, समाज मे नहि होइ छै। 80% होइ छै वएह सब। आ की पुरना जमाना वाला अहाँ ध्यान छियै, नया जमाना मे आबि कऽ आ नया जेनरेट मे ई सब चलै छै। भाईजी, अहाँ की उ ध्यान छियै? छुआ छूत छुआ छूत किछो नहि छियै ई सब, बुझि गेलियै? आराम से जे छै रखू अपन आ ओकरा आशीर्वाद दियौ। आ ओ सब करै लए नहि छै। सरकारी कुछ जे छै कानूनो बनल छै, बेसी करबै तऽ फँसि जेबै। वएह बात हम कहै छी इनका, देखियौ तऽ ककरो बेटी है, शादी करके प्यार करके लियौने है, आजाद भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ओ तऽ आदमी है ने। आदमी छै ने। कते सुन्दर है, नीक है, ओ दुनू टा खुश रहते, ओकरा दाम्पत्य जीवन खुश रहते तऽ अहाँ हम कैला लड़ाई करबै? कते नीक तऽ है, अपन राखू। आ चलू भाभी मिला जुला के सहमते मे राखि छै लेब। भाईजी, अहाँके भाई कहाँ नमने ने है। कथी लगैया भाईजी, कथी भाभी कते सएह समझ कही ने भैया। ठीक छै। अहाँ कहै छियै तऽ ठीक छै। बड़ हाँ, नीक है, बड़ सुन्दर बड़ा है। प्यार से रखू अपन। चलू। शादी एक दिन एक दिन करबे करतियै ने। अच्छा, ठीक छै। आ कते सुन्दर कनिया छै। आ अच्छा, बाप। ठीक छै भाईजी, हमरा सब पोलिया वाला दवाइ पीबै लए एलियै तऽ मैडम जी कहलियै घर छुटि गेलै। भाईजी वाला आ वएह देखै छियै बाप लड़ाइ झगड़ शुरू छै, कनिया देखै छियै बहुत ठीक छै। बढ़िआँ। अहाँ मिला देलियै, बहुत अच्छा। ठीक छै, आराम से रखबै भाईजी। ठीक छै। चलै छी भाईजी। ठीक।